जनकपुर धाम स्थित श्रम तथा रोजगार कार्यालय पुनर्श्रम स्वीकृति देबा काज बंद कयने 4 महीना बीतलो पर फेर सेवा शुरू कर नहि सकल छै। ई कार्यालय बीतल साउन महीनासँ पुनर्श्रम स्वीकृति देबा काज स्थगित कऽ देने छै। बीतल समयमे काठमाडौँसँ मात्रे होबयवला पुनर्श्रम स्वीकृति किछु वर्षसँ सातु प्रदेशमे शाखा कार्यालय सब खोलि कऽ सेवा देबऽ लागल अछि। जनकपुर धाममे सेहो ई सेवा 2075 साल पुस 15 गतेसँ शुरू भेल छल, मुदा कार्यालयमे बीतल वर्ष किछु गलत क्रियाकलाप भेला बाद श्रम विभाग छानबीन शुरू कयने छल। छानबीनके क्रममे स्थगित कयल गेल पुनर्श्रम स्वीकृति सेवा एखनो शुरू होबऽ नहि सकल छै। अपन टेलीविजन संगके बातचीतमे वैदेशिक रोजगार विभागके महानिर्देशक उमाकान्त आचार्य छानबीन बाद किछु कर्मचारी कारबाहीमे पड़ल आ भाषा अनुवादकके पद रिक्त भेलासँ पुनर्श्रम स्वीकृति देबा काज रोकल गेल जानकारी देलनि अछि। ओ जनकपुर धाम स्थित कार्यालय करारमे भाषा अनुवादक के छनौट कऽ कऽ विभाग के सिफारिश कयला बाद सेवा शुरू करऽ तत्काल अधिकार देबाक सेहो ओ स्पष्ट कयलनि। समय एउटा केही विवादहरू आए होइन, त्यहाँ केही चाहिँ गलत काम भयो भन्ने विवादहरू आएपछि छानबिन गरेर एउटा प्रतिवेदन आयो, त्यही छानबिनका क्रममा रोकिएको। त्यसपछि अहिले त्यहाँ चाहिँ हामी त्यहाँ मात्रै होइन धेरैतिर यो वैदेशिक रोजगारको सम्पूर्णै कामहरू चाहिँ विकेन्द्रित गर्ने चाहिँ पोलिसी हो सरकारको, मन्त्रालयको, विभागको। त्यस त्यहाँ चाहिँ तर के हो रोकिएकै कारण चाहिँ भने भाषा अनुवादक अहिले त्यसपछि रिक्त छ है। जब भाषा अनुवादक उहाँहरूले नियुक्ति गर्न तयार गरेर हामीलाई रेकमेन्ड गर्नुहुन्छ, हामी त्यहाँ चाहिँ फेरि यो त्यहीँबाट काम हुने गरी पुनः स्वीकृतिको काम हुने गरी अधिकार दिइहाल्छ। एम्हर जनकपुर धाम स्थित श्रम तथा रोजगार कार्यालय के निमित्त प्रमुख राम उद्गार अधिकारी साउन महीनासँ पुनर्श्रम स्वीकृति देबा काज रोकलो पर आओर काज सब भऽ रहल जानकारी देलनि। ओ प्रतिष्ठान निरीक्षण, ट्रेड यूनियन दर्ता नवीकरण, श्रम संबंधी निवेदन लेबाक लगायत के काज जारी रहल जानकारी देलनि अछि। के ई श्रम विभागके निर्णय अनुसारसँ एहिठामसँ अखनी वैदेशिक रोजगारी विभागसँ टोकन नहि लागि रहल छै, जाहिके कारणसँ एहिठामसँ से अखन काज सुचारू नहि भऽ रहल छै। आब जल्दिए हेतै से हमरा सबके विश्वास है। आओर बाँकी जे काम है श्रम सम्बन्धी ओहिमे जेना प्रतिष्ठान निरीक्षण भऽ गेल है ने, प्रतिष्ठान निरीक्षण भऽ गेलै, ट्रेड यूनियन दर्ता नवीकरण भऽ गेल, श्रम सम्बन्धी उजुरी सब, जेना की होइ छै कि विभिन्न उद्योग प्रतिष्ठानमे जे श्रमिक सब काम करै हइ ओकरा सबके विभिन्न प्रकारके किछु समस्या आयल, ओहि सम्बन्धी से ओसब एहिठाम उजुरी देलक आओर श्रम ऐनसँ सम्बन्धी एहि ऑफिससँ से ओ चीज सुलझाबऽके प्रयास ककरो पारिश्रमिक समयपर नहि देलकै है ने, कोनो किसिमके ओहिठाम बाधा व्यवधान केलकै, तऽ ओहि सबके लागि श्रम सम्बन्धी उजुरी से सब एहिठाम लऽ रहल हइ। ई कार्यालय के किछु कर्मचारी के हटाओल गेल अछि तऽ किछु के सर्वा कयला बाद पुनर्श्रम स्वीकृति के काज शुरू होबऽ नहि सकल छै। श्रम कार्यालय आर्थिक वर्ष 2078-79 में 18,163 गोटे के वैदेशिक रोजगार के लेल पुनर्श्रम स्वीकृति देने छल। एक बेर श्रम स्वीकृति लऽ कऽ वैदेशिक रोजगार में जा चुकल आ घुरि कऽ नेपाल आबि कऽ फेर जाय चाहने सबके पुनर्स्वीकृति अतऽसँ देल जा रहल छल। ई सेवा सातु प्रदेश में विस्तार कयल गेल अछि। यद्यपि नया श्रम स्वीकृति के लेल एखनो काठमांडू जेबाक बाध्यता रहल छै।